जाके मिललो हन। अरे रे, केकर बेटा छै रे? जनम के खार भेला एला है, ईटा ईट ईट उठाबे ला। रे, केकर बेटा छै? तो ढोलवा भैया के बेटा है। अरे तोरी के रे, रे ईट उठाबे त my बाप पढ़े लिखे ला नहीं भेजे छौ? चीचे। की भेलो? चीचे, ठेच लागि गेलै, गिल गेलियै। अखन पढ़े लिखे के उम्र छौ आ एक बिचिया के जन छ और पढ़वा लिखवा नहीं तो ईटा उठाबे चले ला हन। चीचा, मजबूरी है त ना, हम ई दाऊद बचिया काम काज करे छियै। अरे, कोनो मजबूरी नहीं। चल, तोरा माय के हम समझाबै छियौ। अरे, पढ़बा लिखबा तब ने कुछ बनबे आ ईट उठाबे चले ला हन? बता तो, रास्ता तो हट जो, नहीं तो कोनो गाड़ी से तो पीच देतो। गाल में चोट लागल है, नहीं उठो। नहीं होय हो। एक मिनट रुक जाओ, आबै छी हम ड्राइवर के कहने। भैया, तू जा, एकरा घर हम छोड़ने आबै छियै। चल चल। हे भगवान, केकरो कोठी कोठी चाउर आ केकरो रोटियो पानी नून। केहन करिश्मा है यहाँ के, केहन करिश्मा है। छोट से बच्चा हमर, जकर पढ़े लिखे के उम्र है, खेलो धूपे के उम्र है, से जाकर आइ काज कर रहल है, काज कर रहल है, काज कर के घर चला रहल है। ओकरे कमाई से हमर घर चलि रहल है। हमर घर वाला अपने केहन छथुन, परदेश चलि गेलखुन, लेकिन परदेश में जाकर हमरा सबके भूले गेलखुन। अतऽ केना छियै, नहि छियै, बीवी केना है, बच्चा केना है, बाप मदर केना है, कोनो हुनका चिंता फिक्र नहि छै, केकरो नहि। आइ बाप के रहते हमर बेटा अनाथ के जिंदगी जी रहल यऽ, मजदूरी कर रहल यऽ। बाप के रहते की करू हम, की करू? मजबूरी अपन बेटा से काज करवा रहल छी, मजबूर नहीं। अगर नहीं जा हमर बेटा काज करते तो घर द्वार केना चलते, केना चलते? कनिया, बौआ एलै काज पर से? बाबूजी, कहाँ काज पर से एलै बौआ, कहाँ एलै? आन दिन तऽ सबेरे आबि जाइ छलै, आइ कते लेट भऽ गेलै कनिया? बाबूजी तऽ सही कहै छथिन कि हर दिन अपन बौआ सबेरे आबि जाइ छलै, ई बेर तक तऽ घर पर रहै छलै, मुदा पता नहि आइ कतऽ है, नहि है, केना है। हमर तऽ जी घबरा रहल यऽ, जी घबरा रहल यऽ, हमर आँखि फड़कि रहल यऽ कि पता नहि की अनहोनी होतै या नहि होतै, से नहि जानि। अनहोनी तऽ भऽ जैता भौजी। अगर सही समय में हमर ड्राइवर अहाँके ब्रेक नहि मारतितै तऽ अहाँके बेटा पिता जैता। बाबू, की भेल? बाबू हमर के की भेल? हमर बाबू के के बच्चा की भेल रे? की भेल बेटा? देखा। लेटाओ ना, लेटाओ ना, गोड़ पे चोट लागल है। क्या चले कान में की भरल है? लाओ। रुको पहले। बाबू, उठो, तनी पानी पी ला बच्चा, पानी पी ला। केना भऽ गेलै ई सब, केना भऽ गेलै? केना भऽ गेलै? अरे भौजी, अरे एते बढ़िया भैया काम करते हैं तो बौआ के भेज दिए काम पर। आय, पढ़ाबी लिखाबी किया नहीं छियै? पढ़ाई लिखाई छोड़ के काम करे छोटा बच्चा के भेज दिलियै अहाँ, वो भी नीक भेल है, एकर उम्र छै। बौआ, हमरा सबके तऽ नसीबे जरल यऽ, नसीबे जरल यऽ कि घर वाला के होते हुए हमर बेटा ते छोट सा है आ काज बजाय है। हुनका तो कोनो चिंता फिक्र नहीं छै कि हमर पर परिवार केना यऽ, हमर बाल बच्चा केना यऽ, कोनो मतलब नहीं छै हुनका। पाइ कौड़ी कुछो नहीं दै छथुन। मजबूरी है हमर बेटा काज पर जाइ छै, मजबूरी है हमर, मजबूरी हमर बेटा के काज करे पर बेबस कर देलकै बौआ। भौजी, अरे मजबूरी तऽ इंसान के जिंदगी भर पीछा करे छै। दिक्कत सिक्कत काटि के बौआ के पढ़ाओ लिखाओ, यहाँ के भविष्य ये। अरे नूनो रोटी खाओ, मगर एकरा पढ़ाओ लिखाओ जरूर, बुझलियै ने? ठीक छै। ठीक है भौजी, हम चलै छी। जाओ। बाबू नहीं का कतौ चोट लागि गेल, कतौ चोट लागि गेल, केना लागि गेल, हे भगवान, केना के भेल ई सब, केना तोरा चोट लागि गेलो रे, केना? कते बेर मना करे छलै कि नहि जो काज पर, आ तैयो तू हमर बात नहि माने छले। इधर उधर के जाय छलियै, अचानक हमरा पैर में तेज लग गेल, आ तेज लगला के बाद हम गिर गेलियै। उ तऽ चुकल बनाई की तऽ लेवल के कि चाहिए जमे पर गाली रोक देलकै, नहीं तो आयो हमला पिछला पिछला बहुत जाती है हम नहीं गाली बेटा, एहन बात नहीं, बात नहीं, बात एहन बात। भगवान सबटा दुख हमरे नहीं देथुन, नहीं देथुन सबटा दुख हमरे। एहन बात नहीं, बात बेटा। अरे एगो तोरा तो बचले अब हमर जिया के सहारा, अगर तोरा कुछ हो जेतो तो कोना के जियब हम, केना के जियब? सब दुख हमरे नहीं देथुन भगवान जी, सब दुख भगवान अपना के नहीं कनिया, देथुन बेटा। फोन करै छै बौआ के, बौआ औते तऽ सब दुख दूर भऽ जेतै। बाबूजी, कहिया उ दिन एतै जे कि उ घर अयथिन आ हमरा घर के सब दुख दूर होतै बाबूजी। खा ले, भरि पेट खा ले, आ नहीं कतौ जी है बाहर में, घरे में रही हा, ठीक है ना? सुना बाहर, सुना ला बौआ। हाँ बाबा। तोहर पप्पा आबि रहल छै। हमर पप्पा आबै है? हाँ। मलडुआ छलै से चौक पर देखलकै से हमरा कहल। ना ना, हमर पप्पा के नाम ना, हमर पप्पा के नाम ना, ए बाबा, हमर पप्पा के नाम ना, ना। हे भगवान, हमर फरियाद सुनि लेलहुँ अहाँ, सुनि लेलहुँ। जहिना हम कहलियै कि ओ आबि जेथिन तऽ हमर जिंदगीके सब दुख दूर भऽ जेतै, तेनाहिते ओ आबै छथिन, नहि आबै छथिन। ना ना, हमरा ला चटनी चोखा लगे ते बिस्कुट लगे। हमरो ला आनतै धोती कुर्ता, हमरो ला आनतै। ए हमरा ला आनते बाबा नमका नमका कुर्ता। हमरा ला आनतै ए, नमका कुर्ता। मैं अब तो पापा आबि रहल है ना? हाँ। अब तो तोरा ला नमका नमका चाली लोके तो हमरो ला नवका कुर्ता पेंट लोके थे, बाबू ला धोती नवका नवका लोके थे। हाँ बेटा, अब ले तो ये- लेथिन तोर पापा। अब मैं गे पापा के नहीं जाए देबै बाहर आब की नहीं जाय गाँवे देबै। में कहबै काम काज कला, आ ताकि हम नहीं करबै, हम पढ़बै लिखबै बढ़िया जकाँ की। हाँ बेटा, आब तू पढ़िह। चल बौआ, सब देखै दुख- छियै बौआ। सब दुख दूर भऽ जेतै। हम जौन के आबै छियै लेने बाबा, ए बाबा चाहते पप्पा के छाते नहीं नेबो की। ठीक छै, जाओ। हाँ, चला बाबा, चला जल्दी चल। हे भगवान, अपने आबै छथिन ओ, केना हम हुनकासँ नजर मिलेबै, केना बात करबै हुनकासँ हम? ओते दिन के बाद अबै छथुन अचानक बिना बतौले, हम तो खुशीसँ पागल नहि भऽ जा, कहीं पागल नहि भऽ जा। एक काम करै छी, हम कनि तैयार भऽ जाइ छी। ओते दिन के बाद जे अबै छथुन, हम तैयार भऽ जाइ छी। नाम नाम पप्पा एले, नाम नाम पप्पा एले, नाम नाम पप्पा एले, पप्पा एले, पप्पा एले, मैगे पप्पा एले। आबि गेलखिन, आबि गेलखिन अपने। फटाफट हम थाली लऽ कऽ जाइ छी, आरती के थाली लऽ कऽ। कहलहुँ कि अहाँ कते निर्दय भऽ गेल छलहुँ हँ, हमरा टुटली मरैयामे छोड़ि कऽ और अपने परदेश चलि गेलहुँ और परदेश में जाकर हमरा बिसरि गेलहुँ। इहो तक बिसरि गेलियै कि हमरा गोदीमे एक छोट बच्चा दऽ कऽ अहाँ गेल छलहुँ। छोट बच्चा दऽ कऽ एको बेर ओहि बच्चाके याद नहि आयल? एको बेर फोन कऽ कऽ पुछलियै अहाँ कि घर पे बच्चा केना यऽ, घरवाली केना यऽ? एको बेर पुछलियै हमर बाबू केना यऽ, पर परिवार सब सबके अहाँ बिसरि गेलियै? कनिको दिलमे दया नहि आया अहाँके? मैं तू चिंता क्या कॉलेज छा गे, अब बाबू चले ले ना गोलपाल, अब सब ठीक भ जेते, सब ठीक भ जेते। ए चिंता कॉलेज छा तू ताल बाबू, सबके तो समझ लिए, लेकिन एगो बात समझ में नहीं आबैया, ये हाफ पेंट वाली मैडम के छे? तू सब जाना चाहे छी ने कि मैडम के छै? ई मैडम एहि घर के मालकिन छै। की कहलिए? ई मैडम एहि घर के मालकिन छै? और एक बात कान खोल के सुन ले, एहि घर में कोनो तरह नाटक नहीं हेबाक चाही, कियाकि हम नया जिंदगी के शुरुआत करे जा रहल छी। डार्लिंग, मुझे कितना देर रखोगे ऐसे खड़े खड़े? मुझे आराम की जरूरत है। डार्लिंग, रे मेरे घर में कुछ पागल लोग हैं, इसीलिए उसको प्यार से समझाना पड़ता है। अगर नहीं समझाएंगे तो आगे दिक्कत भी कर सकता है ना। अच्छा। हाँ। डार्लिंग, आप टेंशन मत लो, अब मैं जो आ गई हूँ सब ठीक हो जाएगा। मुझे पागलों का इलाज करना अच्छे से आता है, ठीक ना? घरियाली आंसू बहा के कोई फायदा नहीं। सुन, मेरे लिए ना एक गिलास पानी लेके आ, ठीक है? जा। मैं हम लोग कुछ ना समझ में लड़की बोलो ले। चुनालाल रो बौआ, चुनालाल पप्पा आयल? हाँ ओ बाबा, पप्पा तो गेलै। तऽ कानै छी किया बौआ? कनि अहाँ किया कानै छियै? आइ आइ तऽ के खुशी के अथी छै। बाबूजी, किस्मत के लेकर कोई नहीं मिट सकेगा, कोई नहीं। जब हमरा किस्मत में खाली आंसू आंसू है जिंदगी भर काने के, तो खुशी कतऽ से अयतै? जे खुशी के हम इंतजार करे छलिए वो खुशी हमरा किस्मत में नहीं छै बाबूजी, नहीं छै, नहीं छै। कन्या, ई की बात बाजै छी कन्या? ओ बाबा, सही बात बाजला ला अमल में, सही बात बाजला। की भेलै बौआ? बाबा, पप्पा जे एलै ना तऽ दोचल बियाह कऽ कऽ लऽ के आयल कनिया के। तोरी बाई, ई तऽ भाई के जुलुम कऽ देलकै। कतऽ छौ बौआ पप्पा? घर गेला, घर। घर में छौ बौआ? हाँ। डार्लिंग, एक बात हमको समझ में नहीं आया, जब तुम्हारे घर में पहले से बीवी बच्चे थे ही, तो फिर हमसे शादी करके हमको क्यों लाए? अहाँ एकटा शहर में रहऽ वाली अमीर बाप के बेटी छी और वो एकटा घटिया मामूली सा किसान के बेटी। अहाँ में और ओकरा में जमीन आसमान के फर्क छै। ओकर ओकर बाप सी नंबर के ठकहन। ओ अपना बेटी शादी करवा देलक आ कहल कि नेमहान अहाँके हम जे है दान दहेज देब, एते सोना देब, एते पैसा देब, लेकिन एकटा कुछ नहीं देलक। वएह दिन हम कसम खा लेली कि जहिना एकर बाप हमरा ठकलक हन ओहिना ओकरा बेटी के हम ठकबै, ओहिना ओकरा बेटी के ठकबै। और आब और आइ वएह बात भेलै, ओकरा सामने में सौतन ला कऽ खड़ा कऽ देलियै, सौतन ला कऽ। आ ओकरा जिंदगी में आब कुछ नहीं रहले हन, सिर्फ आंसू पोछे के सिवा। डार्लिंग वो सब तो ठीक है, लेकिन मैं नहीं चाहती कि वो कभी आपके पास आए या आप उसके पास जाओ। अगर ऐसा कुछ होगा तो मुझसे बर्दाश्त नहीं होगा। डार्लिंग ऐसा कुछ भी नहीं होगा। वही घर के रानी नहीं, नौकरानी छे, नौकरानी। हमरा रहत आगा बढ़े के जे कोशिश करते वो हरगिज नहीं होते। टेंशन नहीं लिया। ठीक। सरवा केहन हमर बेटा काम कऽ लेलक हन, पूरा गाँव में नाम दूसैया, चलो नहि दैया पूरा गाँव। तेहन कोन जाति छियै नहि छियै से नहि कहि, आ तेहन देखलियै कट सब पहिनने, से बैठ ई गाँव घरमे चलै एहन कट सब, जीन्स पेंट के कटा के पहिनने छै। ढोरबा ढोरबा ढोरबा, एगो कन्या छबे कयल छलू, ई कतौ से उठा के आनि लेली, तेहन पहिनने छौ, पूरा शरीर लागै छौ नीचा से देखाइ छौ, पूरा गाँव में चलऽ देतौ? आँय की सोचलही तू? एगो कन्या छबे कयल छलौ तऽ दोसर आने के कोन काम छलौ? कोनो लाज छौ तोरा? ज्यादा नहीं समझाबा हमरा बाबू, ओनाहितो हमरा माथा खराब है कऽ। तोरा तो नहिते माथा खराब छौ। एहि छौड़ी के कहि दीही साड़ी पहिनतौ तब रहि सकै छौ घर में, नहीं तो अन्ना हम नहीं रह देबौ। क्या कहा बाबूजी आपने? आप जेना कट पहन रहे हैं ना, गांव घर में नहीं चलता है, साड़ी पहन के चलता है पूरा पर्दा के। टेंशन मत लीजिए बाबूजी, आप अगर चाह रहे हैं कि मैं इस घर में साड़ी पहन के ही रहूं तो कोई बात नहीं है। मुझे इस घर को बसाना है ना, औरों की तरह उजाड़ना नहीं है। बाबूजी ऐसा करती हूँ ना कि आज ही मैं मार्केट जा रही हूँ और 15 से 20 हजार की अच्छी अच्छी साड़ियाँ ले लूँगी, है ना जी? जी। फिर मैं साड़ी पहन के इस घर में रहा करूँगी, ठीक ना? ठीक है। क्योंकि बाबूजी इस घर में हमको ना नौकरानी नहीं बल्कि महारानी बन के रहना है। ठीक है तो चलती हूँ। चलो जी। ने हम कोन एहन गलती कऽ देलियै जे बाबू आब टोकबो नहि हमरा करे, टोकबो नहि कऽ। पहिले तऽ देखै छलियै हमरा से कते प्यार कऽ लै छलै, कते मानै छलै हमरा, केम्हरो से आबै छलै तऽ कहै छलै हमर बेटा केने है, चुनालाल केने है, आ जे दल छिन कोलामे उठा लै छलै। आब तऽ कते दिन से देखै छियै मुँह घुमा के उमल छै उमल भागि जाइ है, लेकिन टोकै नहि है एको बेर। कोन एहन गलती केलियै माय, तू यहाँ बता ना कोन एहन गलती केलियै? क्या डार्लिंग, ये शॉपिंग करने में मजा आया ना? बहुत मजा आया, साड़ी भी आपने दिलवाई, बहुत अच्छी साड़ी। चलो, चलो। दिलवाई। इतना शॉपिंग तो हमने कभी नहीं घर आ गए हम लोग, आओ जल्दी। रानी, अभी तक बर्तन नहीं धो रही हो? ओ घर के काम काज छल, अंगना घर बहारे के, से सब कऽ के। मेरा बिस्तर झाड़ी हो कि नहीं झाड़ी हो? झाड़ि देलियै। अच्छा, मैं जब नहा के गई थी, कपड़ा छोड़ के गई थी, धो के रखी हो या बोलना पड़ेगा? हाँ। धो देने छी। कोई बात नहीं। सुन, सारा काम जल्दी से निपटा, ठीक है? और एक गिलास ठंडा पानी चाहिए मेरे को और एक कप गर्मा गर्म चाय। सुन रही है ना? हाँ, लगाबै छी। ओ my God, एक चीज तो भूल ही गई मैं। बिना पूछे मेरे बेडरूम में ना मत जाया करना, ठीक है? नहीं तो तुम्हारा ये नक्शा जो है ना, ये नक्शा चेंज कर दूंगी, ठीक है? इसलिए औकात में रहा करना। जल्दी कर। अरे चलो ना डार्लिंग, किससे तुम मुंह लगा रही हो? चलो ना। जल्दी कर। चलो। एक मिनट। क्या है? ई कुछ गिर गेल हन। ये तुम्हारे औकात की चीज नहीं है, ठीक ना? हाथ भी लगा ली ना, तुम्हारा जीवन सफल हो गया, समझी? ये सोना है, मेरे औकात की चीज है, ठीक है? मेरे पे अच्छा लगेगा। इस घर में ना नौकरानी की तरह हो, नौकरानी की तरह ही रहोगी, ठीक है? महारानी का ख्वाब मत देखना कभी, ठीक ना? जल्दी कर, सिर सिर दुख रहा है मेरा। चाय चाहिए मेरे को और ठंडा पानी लेके आ जल्दी। चलो ना, संभाल के रखना चाहिए ना, कैसे गिर गया थैला में से? गिर गया होगा। ठीक है भैया, ठीक ठीक है, बाय। किसका फोन था? वो मेरे भाई का फोन था। मैं ये कह रही थी कि मेरे भैया जो है ना, वो बम्बई में मतलब 2 करोड़ का फ्लैट ले रहे हैं, ठीक है? तो उनको मतलब कि 10 लाख रुपए की ज़रूरत है। तो हमने सोचा कि अब इधर उधर से लेंगे, उससे अच्छा है कि आप हैं ही तो आप मेरे अकाउंट पे ट्रांसफ़र कर देते और मैं भैया को कर देती। वैसे भी अपने आदमी को दे रहे हैं ना, तो उसमें दिक्कत क्या है? आप मेरे अकाउंट पे डालिएगा, हम उनको डाल देंगे और जब फ्लैट ले लेंगे तो कभी हम लोग को जरूरत पड़ेगी, वैसे भी हम लोग को यहाँ रहना तो है नहीं। केहन बात अहाँ कऽ रहल छी? आँय, जिंदगी भर के कमाई हम जोगा कऽ धेने छी का। ओनाहितो हमर घर टूटल फाटल है, ओहिके बाद हमर बेटा चुनल के पढ़ाई लिखाई छै, हमर परिवार छै। और मैं कौन हूँ? मैं कौन हूँ? बोलो, मैं कौन हूँ? हाँ, वो तुम्हारा परिवार है, मैं कौन हूँ? रे, अहों छी परिवार के लोग, लेकिन अपन चीज पहले देखबै ना। अच्छा, तो वो लोग तुम्हारे अपने हैं और मैं तुम्हारा कोई नहीं। मैं तुम्हारा कोई नहीं, कोई नहीं ना। ओए, मैं तो तुमको जांच रही थी कि तुम मेरे लिए क्या कर सकते हो। नहीं चाहिए, नहीं चाहिए मेरे भाई को पैसे वैसे, ठीक ना? मैं तुमको जांच रही थी। तुमसे अच्छा तो मेरा वो बॉयफ्रेंड है। उसको मैं जब भी जो भी बोली या अभी भी बोलूंगी तो करने के लिए तैयार रहता है। तुम्हारी तरह बुज़दिल नहीं है, ठीक ना? केहन बात अहाँ कऽ रहल छी? ये दुनू आदमी के शादी भऽ चुकल छै आ दुनू आदमी एकटा पवित्र रिश्ता में बंधा गेल छी। आय, एहि बीच में बॉयफ्रेंड आगे की करतै? शादी? तुम भी शादी के बारे में समझते हो ना, और पवित्र रिश्ता के बारे में? ऐ, अगर तुमको पता होता शादी के बारे में और पवित्र रिश्ता के बारे में कि क्या होती है शादी, तो तुम्हारे घर में पहले से पत्नी थी, बच्चे थे, हमसे शादी करके नहीं लाता हमको तू। और मान के चलो शादी ही सब कुछ है, तो हम वैसी वैसी शादी हम बहुत सारा कर चुके हैं, गिनती नहीं है। समझ रहे हो? समझ रहे हो कुछ? इसलिए मैं ये घर छोड़ के अभी के अभी जा रही हूँ। रुक जाओ, रुक जाओ, हम कहै छी ने, रुक जाओ। चल, कमीना कहीं के, मुझे रोका मत करो, ठीक ना? आखिर आखिर बाजारू औरत अपन चरित्र देखाइए देलक, अपन चरित्र देखाइए देलक। हे भगवान, कते बड़का गलती कऽ देली हम, कते बड़का गलती कऽ देली जे लक्ष्मी समान पत्नी के छोड़ कऽ आ दोसर पत्नी के घर में उठा के लऽ एली और हमार प्रतिष्ठा इज्जत माटिए मिला कऽ चलि देला। एहन नहीं करबाक चाही हमरा, एहन नहीं करबाक चाही। कोन मुँह लऽ कऽ, कोन मुँह लऽ कऽ हम पत्नी से माफी मांगिए हम, कोन मुँह लऽ कऽ? एहन नहीं करबाक चाही हमरा। कोना हम ओकरा से माफी मांगू, कोना हम उनका से माफी। अहाँ हाँ हाँ हमरा माफ कऽ दिया, हमरा माफ कऽ दिया। बस करू, बहुत बड़ा गलती कऽ देलहुँ हम। बस करू, हमरा से माफी मांग कऽ हमरा छोटे मत बनू अपना सामने। अहाँ जब गलती कऽ कऽ अपन गलती मानि लेलहुँ तखनी बुझियौ अहाँके गलतीके प्रायश्चित भऽ गेल, अहाँके प्रायश्चित भऽ गेल। हमरा सामने हाथ मत जोड़ू, हाथ मत जोड़ू। अरे हम तऽ सब दिनसँ अहाँके छली और अखनो हम अहीँके छी और अहीँके बनि कऽ हमेशा रहब, हमेशा। बस हम अहाँके चरणमे रहै लए चाहै छी, चरणमे रहै लए चाहै छी। उठू रे, अहाँके जगह चरण में नहीं, अहाँके जगह तो दिल में छै, दिल में छै। विकास दादा भाई गेलै अंगना दिए, भागि गेलै। हाँ, ना, ना। अच्छा मन पापा भऽ गेलै, अच्छा मन पापा भऽ गेलै। ना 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 बाबा। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखन जे समाज में चलि रहल छै एहि तरह के घटना देखऽ के मिलैया, उएह कुरीति के हम अहाँ सबके बीच में देखाबऽ के कोशिश केलहुँ हन। लेकिन अपने सबके ई कहऽ ला चाहै छी कि एहि तरहक नहि हेबाक चाही। जिनकर हाथ अहाँ एक बेर धेलिए हन, जिनका मांग में सिंदूर भरलिए हन, ओकर जिंदगी भरि साथ निभाउ। और दर्शक बंधु, एनाहिते बढ़िया बढ़िया कहानी लऽ कऽ, पारिवारिक कहानी लऽ कऽ अहाँ सबके बीच हम हमेशा पेश करैत रहब। बस अहाँ सब चैनल से जुड़ल रहब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।